नहीं रे मरैया जो ओते से कर्जा का ये भाई बाप के साथ हेतो जते रुपया हम एगो रुपया नहीं साथ हेबो जते के रुपया लेन छी रे बौआ तऽ सधेतौ की हाँ। तोर बाप सधेतौ कथी हैं? घड़ी घड़ी कथी जे पैसा मांगतो छै हर हमेशा हैं कथी नहि? कमा के आबै छी जाहिमे से पैसा अहाँ निकाल लै छियै एखन तऽ अहाँ से नहि मांगबै तऽ ककरा से मांगबै पड़ोसी से मांगियै आ ये तऽ जितने आमदनी रहे तितने खर्चा करे के चाही ना एतने हट घड़ी रुपया कथी है हम करो सर्विस नौकरी थोड़ी करे छियै तऽ अहाँके माने बिजनेस करे छियै रुपया हमरा फरे गाछ के पेड़ है पेड़ छै, हम नहि जानै छी हमरा चाही चाही हर हमेशा जखनी आवे तखनी रुपया रुपया कथी करै छै रुपया लऽ के नहिरा भेजै छियै हँ अहीँके कमाइ पर हमर माय बाप सब एकदम से पलै छै देखने छी हँ तऽ की करै छै रुपया कहि देलियै ने हरदम हमरा नैहर के बारे में उल्टा सीधा नैहर नहि के बोलल बारे में हमरा तऽ जोड़त जोड़त हालत खराब है घर में नून से लऽ के तेल से हल्दी तक तेल मसाला सब कुछ जोड़ जोड़ पतंग पड़ल छी हम एकरा चाही खाली रुपया आ, दिअ देबै कि गड्डी नहि देबै रुपैआ से हमरा कहू। पास रुपया पैसा नहीं छै तऽ नहि जाउ कमाइ लए घरे में रहू हाँ घरे में बैठे तू ही जो कमा के हम क्या ला कुर्सी बैठे छै ला तेल चटाई ला तेल लगा के हम सुति रहै छी सबसे नीक रहतै कऽ सुति रहै छी और के बहुत सब नहीं छै कहाँ तोरा नहीं करै छौ हैं और के सिया नहि छै अहाँ जक तऽ कहाँ करै छी कथी करै छै आँय? सब कमा जे कमा कमा के के- बैंक बैलेंस करै छै लेकिन तू कुछ करबो नहि करै छी पैसा के कोनो थाहे पता नहि देखै छै कोनो मोरो मजसी होय तोरा से मांगे छै रुपया तऽ देबे नहि करै छी कहै छी नहीं है पैसा हाँ नहीं तऽ पैसा खर्चा भऽ जाइ छै तऽ कतऽ से देब कथी खर्चा उहो तऽ देखबी घरमे ना खर्चा नहि रहै छै। कपड़ा लै छी खाइ छी पेरै छी ओढ़ै छी की करै छी ऐसन फैसन करै छी सेहो तऽ देखेबी ना ओते लिख कऽ नहि रखै छै अहाँके देखबै लए लिख के नहि रखने छी हम गार्जियन छी हम घर के अथी छियै तऽ हम पुछबै ने रुपया कतऽ जाइ कमाइ वाला छियै तऽ हाँ तऽ मने अहाँके पता लगैके सब चाही। एगो एगो पन्ना पर लिख के रखिए हाँ। रुपया दू रुपया जोड़ि जाने के चाही जे रुपया कतऽ खर्चा है कोनो अनट खर्चा तऽ नहि भऽ रहल है नट खर्चा नहि भऽ जखने रुपया मंगली तऽ लागल कि आइ आइ 3 दिन 4 दिन से इएह अहाँके ढाठी देख तऽ रहल कथी करी कथी करी लुटा दे रुपया हम सब दिन कमा कमा के ना रखने रहू है ना हाँ, तऽ की जखने करबै? मांगै छी 10 गो रुपया तऽ अहाँके मिर्गी उठि जाइ ओ 10 20 रुपया लेबही तऽ दऽ देबो चाय बिस्कुट ले ऐ, हाँ, एतो तऽ रुपया तू मांगे छी कनिकबो शान्ति से रहल नहि होइ छौ रहे देता शांति से तब ना हैं इहा दिन सब दिन खाली हर हर खर खर हर हर खर खर करत रहे हमरा नहि साथे घर में हम काल छियै एकरा कमा हम के आई है काल रुपया छियै। दह थाकी हाँ देतै हट रुपैया, घड़ी रुपया हाँ, मांगे देतै हट नहि घड़ी तऽ। देतै नहि तऽ। एतबे ने काम कऽ के आबै छी जेबे रुपया टांगल रहै है जेमे से रुपया चोरा लै है चोरा ले। जेबी में से। हाँ, खाइ दै छी, केहन खबर से दै चाबी छै, जाके खराब है चोर निकलो हन तऽ। 10 20 रुपया ए केना कनिया पैसा के जेबी में से? एते बाजऽ नहि बाजऽ नहि बुझला इहो घर नहि छै जे मनमे हेतऽ तऽ नाचैत रहबऽ हम कहै छी कथीके दिक्कत तोरा छऽ कथीके दिक्कत छऽ आँय तोरा कोनो चीजके दिक्कत भऽ रहल छऽ आँय खाइ लए भेटते छऽ नुआ भेटते छऽ गहना जेवर भेटते छऽ शौक श्रृंगार भेटते छऽ आ आँय रुपैआ हम दैते छियै बाबू एक बेर काल्हि परसू में लेलखिन 20,000 रुपैआ फेर एक सप्ताह पहिले लेलकै 30,000 रुपैआ फेर ओहि दिना लेलकै 10,000 रुपैआ फेर ओहि दिन 5,000 रुपैआ लेलकै हट घड़ी खाली रुपैआ लेबे करे हमरा से आ पूछा की कहे रुपैआ लऽ के आँय ये कनिया अते रुपैआ की करै छी कतऽ कोनो जाइ छै गहनो रुपैआ? जेवर एते रुपैआ ने खाद खून के गाड़ै छै ताकि ओकर गाछ हेतै ने तऽ डोला डोला बोरा में देख देख तऽ हमरो लगन गाछ नहि है रुपैआ के जे डोला डोला के तोरा देबो हम। कोनो नहि, से रखने काम रह। के आगाबै छै के अंगना में हरदम एते रखने हरबा रह। धरल हेबे तऽ करतऽ हेबे टा करतऽ कहै छलियै हँ आकि एहि गाममे बियाह नहि करब एहि गामके लड़की सब जे छै एकोटा सैतल नहि छै एहि गामके हैं? तोरा बड मन लागल छला की कहै छौ ई रे जे हट गाड़ी खाली रुपैआ मांगे आब बताइ हम कहाँ से गाछी रुपैआ छै देबै झड़ै छै छापै छै काला मशीन कमाइ। छै पैसा के काला कमाइ नहि घर में रह एकर बाप मशीन दऽ देने छै ने ताहिमे से टाका धड़ाधड़ छापै वला। धड़ाधड़ धड़ाधड़ रुपैआ निकलै छै जेना पैसा बाद हमरा में पास देखले पैसा ने वैसा नहीं हो अगर पैसा के जरूरत पड़तो तो भाई बाप के फोन करी रुपया गड्डी के गड्डी देतू हम ओते कमाई नहीं छी जब साला भरत भरत हमरा हालत खराब भेल है हम एहि बुढ़ारियो समझ गेलियै हम नहीं देबै एको रुपया नहीं देबै तोरा तऽ जे करे बुझल से जेतै। कह ले हाँ, बुझलियै बुझल ना हम नहीं देबै एको जेतै, रुपया बुझल जेतै। देख एकटा बात कहत छौड़ा जेकरा एते टका दै छै करै छै की अरे हमरा तऽ बुझले नहि अरे हम जे काज करै छी हमरा पेंशन उठैया कतहुसँ ब्याज पर पाइ लगेने छी से अबैया तऽ छौड़ाके दऽ दै छियै आँय, हम आ लऽ कऽ छौड़ा ओकरा दए दै आँय, छै आ आ ई करै छै की पैसा एकर कपड़ा हमही जोड़ै छियै तेल साबुन लिपस्टिक जे होइ छै ऐसन फैशन आँय? पुतोहके और स्वर हम दैते छियै ई पैसा करै छै तऽ करै छै की अरे तऽ से हम बुझबै तोँ जनानी छहक तोँ नीक जकाँ ओकरा पूछहक बेटाके कहक आ कि ओकरासँ प्रेमसँ पूछै लए। बेटा के कहबै आँय। कथी बेटा छापै छै मशीन छै घरमे ई पैसा के कोनो बिलिक करै छै जरूर पैसा करै छै की एकर सब चीज जोड़ि कऽ हमही लाबै छियै साबुनसँ लए कऽ लिपस्टिकसँ तेलसँ जे होइ छै एकर एवली कथी बेली कमी सबटा रखने लाबै छियै। छियै? मोन चूड़ी हमही लाबै छियै। छौड़ा के कहि देने छियै कि बौआ घरमे जनानी जे होइ छै ने ओ खुश यदि रहलो, हँ लक्ष्मी खुश रहतौ तऽ घर तरक्की करतौ। है आ देखक ई लक्ष्मी छै, एकरा तऽ कुलक्ष्मी कहतै ए ई ने। कनो से आबै छै पैसा पैसा, ई तऽ कुलक्ष्मी छै, आलो लक्ष्मी हमरा घर से गुजर जेतै। अच्छा एते हल्ला नहि बुझलऽ कर, सुना ना कनि नीकसँ एकरा जे छै ने प्रेमसँ पूछब। एकरा आब भाँजऽ पड़तै, पैसा करै छै तऽ करै छै की? या बिना पैसा लेने छोड़बै नहि है ना। कतऽ जाइ छै? जाइ छियनि हिनकर चौक तरफ। चौक जाना बंद कर, पहिले हमर पैसा दे। तोहर पैसा? हाँ। कहिया के तोहर पैसा रे? कहिया के नहीं ले लिहा, बिसरि गेलही? कोन रुपया रे? तोहर दिमाग में सही हो कि नहीं? हमर आँय? दिमाग बिल्कुल सही है। हम तोहर कहिया रुपया ले लियो? तू ने तोहर घरवाली लेलको और हमरा से पैसा। हमर घर वाली तोरा से रुपया? हाँ। सार पगला गेली हन। हम कमा कमा के रुपया देबे कर छियै, 5,000 10,000 20,000 जहिया हमरा होय तहिया तहिया, तऽ तोरा से कथी ला रुपया लेलको? आ से की जाने के लिए, मगर हमरा कहै छै कि हमरा बहुत इमरजेंसी है। हम बोले की इमरजेंसी? घर वाला के ससुर बीमार है कि सास बीमार है? कहलकै नहीं, ऐसा में तो कोई बीमार नहीं है। तो की करबै पैसा? तो नहिरा पटेबै। बाप रे बा, एहि के मतलब ई मौगिया हमरो से रुपया लऽ लऽ के आ नहिरा पठाबै है, आ तब बेर बेर हमरा परेशान करते रहे कि रुपया हमरा दिया, रुपया हमरा दिया ने। ओ तें दुआरे। अरे की कहै छै मनसुख, हम तऽ मौगी से परेशान छी, हमेशा हट घर खाली रुपया हमरा चाही, रुपया चाही, रुपया चाही, आ नहि दै छै रुपया तऽ झगड़ा करैत रहैया। हम इहो बात के पूछलिए भौजी, ये एते रुपया जे लेलिए हमरा से 5,000 रुपया, तऽ 5,000 तऽ कुछ कुछ काम आम हैत तऽ ओहि लए? तऽ कहलकै नहि, कनि नैहरा पठाबे के। नैहरामे कथी लए से राज के बात हमरा नहि बतेलकै। हाँ। हाँ, हम पूछैत रहि गेलियै। कहलकै नहीं नहीं नहीं, हम नहीं बताए, हम नहीं बताए, नहीं भैया के दे, भैया के दे। हम बोले नहीं बताओ ने, तैयो नहीं बतेलकै। आ अच्छा तोरा ठीक मालूम है नहि छौ ई बात हमरा कहाँ पता है जे नहिरा रुपया पठबे। खाली हमरा कहै पूछै छियै ने जे की करै छी रुपया, हाँ। तऽ कहै खाइ छियै, कुछो करै छियै। तोरा हम बता दिअ हर हर बात के हम खाइतो पीते रहिते ना तऽ घर में ऐसे सामान या पेरते उड़ती तऽ शरीर में ना पेरती तऽ ओहे ने सेहो ने कुछो हम देखै छियै। हाँ। लेकिन आइ हमरा पता चलि गेलै कि नहिरा रुपया मौगी भेज रहल ने। अच्छा हमरा घर पर पहुँचे दे मनसुख, आ तकर बाद देखी मौगी के हम की इलाज करै छियै। ई कर्जा उठा उठा के खेनाइ ओकर आदत हम छोड़ा दै छियै कन। आ एगो और की? जरलैया काकी हन हन के गाड़ दै छलो। जरलैया काकी? तेकरो से 10,000 रुपया लेने हो। जरलैयो काकी से 10,000 रुपया लेने? हाँ, उ तऽ बुढ़िया आबै छलै खजुआले। ई कहियो हरामजादी हमरा गर्दन में फांस लगे, गर्दन में फांस लगे। अच्छा तू शांत रह, शांत रह, देखियो ओकरा हम केना इलाज। बुझक तऽ हम नहि जानै छलियै एते करार होतै। आँ आ तब ई मौगिया पैसा लऽ लेलक हन आ घर बैठल हमरा पैसा नहि दऽ रहल हन। आँ इएह ने अथी एक एकटा जब नहि रुपैआ दैके जोड़ि औकात कऽ छलै तऽ नहि ने अथी मांगैत रहै। कका छथिन? कथी बड़बड़ाइत जाइ छलह? बड़बड़ाइत इएह जाइ छल जे हिनकर पुतहु जे छन से पुतहुके किया नया नौकर के भेज देलखिन हमरा लगन, 3,000 रुपैआ लऽ कऽ जे गेलै से हमरा पैसा नहि देलक हन एखन तक, से किया? के लड़का? हिनकरे पुतहु लेने छै। है पगला गेला हा? हम नहि पगला गेली हन। हमर पुतहु किया लेता तोरा से रुपैआ? हमरा कोनो रुपैआ के दिक्कत अछि? है ए दोसर पुतहु के हमरा पुतहु के कतऽ देने है भाव? कहै छै ने मतलब हमरा आँखि नहि छै, हमरा आँखि पछुआरा बहुत छै। आँय आँखि छै कि आलू के फाक छै? हमरा हम नहि चिन्हबै हिनकर पुतहु के, हम नहि चिन्है छियै। एहे हमर पुतहु तोरा से 3,000 तीन रुपैआ? हजार रुपया लेने छै। बड़ पैसा वाला छलन तऽ कैला हमरा दूरा पर भेजलखिन रहे पैसा लाबै लए? है एहन गप किया बजै छ? है किया बजै छ एहन? है हम किया बोलै छी? हम तऽ सच्चे बोलै छी, ठीके बोलै छी। सच्चे केना बजै बोलै छियै? छियै? है तऽ देलहक हमरा पुतोह के तऽ हमरा से पुछलक? एको बेर पुछलक? नव नव कनिया छै, है अखन कते दिन हमरा बेटाके बियाहके भेल, एको साल नहि पुरलैया। तऽ लोभ छै चाहे पुरान छै तऽ हिनका लिए ने छै, हमरा लगन भेजलखिन तब ने हम देलियै। आँय केना आहिरो केना दऽ देलियै? है तऽ तोहर फर्ज नहि बनै छलै एक बेर फोन कऽ के पूछि ले तऽ? है हमर फर्ज की बनतै? हम तऽ बुझलियै जे बुढ़वा भेजने है तब ताहि दुआरे हम दऽ देलियै हाथ कऽ। यार हमरा नाम पर हाँ लेलक? तऽ की? देख देख, बाप रे बा, नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक ई मौगी, हमरा नाक कान कटा देलक। पुतहु नहि, ई काल आबि गेल हमरा घरमे। आँय आ कते दिन भेल हँ? भऽ गेल तऽ 2-3 महीना पैसा के। हमरा कहलक की जे दीदी दिया, हम काल्हि परसू में पैसा दऽ जाइ छी, हमर ससुर भेजलक हँ। नहि आब बुझि गेलियै, बुझि गेलियै, एहन पुतहु जे घरमे रहत ओ घर बर्बाद भऽ जायत। अच्छा कनिया, कोनो बात नहि, तोँ जा, हाँ, हम तोरा पैसा दऽ देबौ, पहिने हम अपना पुतोहसँ पूछि लै छियै। अच्छा ठीक छै, हम जाइ छियै ने, आर हमर पैसा भेजा देथिन, देखथिन जब नहि औकात रहै छै सदमे। ए, औ काट के नाम लेला तऽ मुँहमे लाठी ठुसि देब, मुँहमे लाठी ठुसि देब। औ काट देखबैया, औ काट देखबैया हमरा। आँय? कहलकै हे 3000 रुपया के तऽ हम महीनामे जे बीड़ी सिगरेट आ तमाकुल खा जाइ छी। तऽ ई खा जाइ छथिन आ हम 3000 रुपया हम कते मेहनत से रखने छी। कते मेहनत से ई रखने रुपैआ वाला दै छलै कालमे नहि घर मे रहथिन। दै कालमे नहि पकड़थिन आ लै कालमे हमरा उपरा दै छथिन। किया भेजलखिन जे हम देलियै रहे दै काल बड़का पाइ वाली रुपैआ भेला। वाला भो ने कहै छै ने, रुपैआ पैसा लऽ लेलक, उनटा ले हमरा जकरे धारी तकरे मारी। गे लागल तऽ छियै जोगारमे। हँ तऽ 5000 रुपैआ के ने जोगाड़ करैके छौ, टेंशन कऽ ले लै छी तू, कतौसँ ने कतौसँ हम व्यवस्था कऽ देबौ। हँ, पहिले कहलियौ तऽ हमर 5000। व्यवस्था करू, हमर व्यवस्था करू। ठीक छै। हमर पैसा लाउ जल्दीसँ। तऽ यौ, अहाँ जे एना एलियै हल्ला करै लए, करब नहि तऽ पचा केकरा लेने से छी? हैं? पचा लेने छी अहाँके पैसा? हमरा ओ नहि मालूम यऽ, अहाँके घरवला से मांगलहुँ, नहि देलक हन, बुझलियै ने? घरवला के हम कहि देलहुँ यऽ, हमरा जेना होतै ना अभी पैसा चाही, चाही तऽ चाही, बस बात खतम। अभी कथी चोरी करऽ जाइए? से अहाँ कुछ करू, हमरा ओहिसे मतलब नहीं है। नहीं ये हमरा पैसा अखन चाही तो से कहि दै छी। कतऽ से दू? जखन जब तक पैसा नहीं तब तक यहाँ से हम घसकब नहीं। सुतल रहू एहिठाम, एहिठाम सुतल रहू, नहीं जायब तऽ चोरी करे ला नहीं जाइए। पैसा ले, पैसा रखने छी तऽ अहाँ पैसा लेब। जे सोहर दे मन से पैसा लेब, ओ सोहर दे मन से देबै ने ये। तऽ कहाँ अहाँके कहै छी नहीं देब? अहाँके वजह से हमर घरवाली हमरा बेइज्जती करैया, घरवाली से नुका के देलहुँ पैसा। तऽ हम अहाँके कहाँ कहै छी नहीं देब? कहिया देबै? देव देव महादेव कहिया देब? एना कहूँ होइ छै दुनिया में? कर्जा लोक लै छै तऽ कर्जा सधैबो करै छै। आइ होय काल्हि होय, नहि होतै तऽ 2 महीना के बाद हेतै, लेकिन अहाँके हम पैसा देब। ब्याज पर हमरा लेने छी, जरूरी फ्री में नहि। नहि लेने छी जेना चिचियाइ छी अहाँ। हमरा नहीं जरूर, हमरा नहीं, हमरा पैसा चाहिए, बात खत्म है। देखू, हमर घरवाली हमरा बेइज्जती अंगना करे में है। चढ़ू। हम नहीं जाब, हम जेबे नहीं निकलू करब। हमरा अंगना में। नहीं, कोन जाय निकल नहीं जेबै तखनी पुलिस के फोन करब आ चोरी में फंसा देब। पाइ लेबै कि लेने चलि जेबै से कहि। ए तऽ उ प्रूफ हम रखने छियै। हाँ, तऽ रखने साइन छियै। केलहा ने रखने छियै जे, बुझलियै कोई कि बात नहि? नहि, साइन के अहाँ हाँ। रखने छियै, लेकिन हमरा घर पर घुसि कऽ जबरदस्ती जे हमरा दुआरि पर अहाँ अथी करै छियै, तांडव करै छियै। करब क्या? आइ तऽ कहलहुँ तऽ देब, एना किया अहाँ कहिया करै छियै? देब? आँय? हम नहि उड़ जानै छी। नहि जानै आ नहि देबै पैसा, सोच लिअ, पंचायती बैठाब अहाँ से अहाँ हाँ, पर। जाउ बैठाउ गो। जाउ ने, इएह बात, चारि इएह घंटा चाहै केसो छियै। कऽ देबै, जाउ ने। इएह चाहै छियै। इएह की चाहै छी अहाँके? ई तऽ नहि कहलहुँ जे नहि देब पैसा, एखन हमरा नहि छै, पैसाके व्यवस्था हेतै, हम अहाँके देब। कहिया? आँय? आब कहिया? अखनी हम कहि दौं अहाँके, हमरा नौकरी छै। आँय? हम उ नहि बुझै छी, हमरा पैसा, हम आइ के हम आइ भरि के मोहल्ला दै छी, काल्हि के काल्हि हमरा पैसा नहि देबै तऽ सोचि लिअ हम कोई बात पंचायती नहि। बैठाब। अहाँ गोली मारि देब। हँ, तऽ देखब ने। अहाँ घर लूटि कऽ चलि जायब। अहाँके पोता रे कहै नहि छी। हर समय तऽ हमरा ई घरमे टेंशन देने रहैए, जेना जाइ छियै तेना लोग हमरा टोकैत रहैए रस्ता पेरा। हँ, कतऽ कहाँ जाइ छथिन एने? घर जाइ छियै। घर जाइ छथिन? हँ। हम एगो बात हिनका कहै लए चाहै छलियनि, लेकिन मिलबे नहि दुईटा करै। कह ने, चलि जेबै हमे। छथिन। चलि जेथिन तऽ ओना बात सुनथिन तखन ने जेथिन। कह ने। कहलियनि कि जे हिनकर पुतोह जे 3000 रुपया लेलखिन से हमरा कहाँ देलखिन अभी तक? हमर पुतोह? हाँ। तोरा से 3000 टका लेलकौ? हाँ। मानो सुना तऽ गार्जियन छै हमे, हमरा दै छी पैसा के हमरा पुतोह के दै छी पैसा? हमरा आंगन में जे गेलै तऽ हमरा कहलकै कि जे हमरा 3000 रुपया दिया दे। हम कहलियै के भेजलक अहाँ तोरा? तऽ हमरा भेजलक हन कि हमर ससुर। आँय? हमरा आर के नहि कोइ पठेने छै पैसा लए। तो ओकरा पैसा देलक जा, ओकरा से तहसील करिह। ई टका सबसँ लए ले आ कतऽ भेजै छै से ओकर पता हम लगा छै। हमरा आरके पैसा नहि पठेने छै मांगै लए। ओ कतऽ भेजतै? तऽ नैहरे भेजैत होत। अहाँके पैसा के कमी है? बुढ़बा कहलक हमर पैसा दोसर कोइ लैया। अरे बा, हम अपन पैसा तऽ लोग लग बनकी लगेने छियै। तखन तऽ दोसर हैं? लग किया हाथ पसारे लए जाइ है? तऽ पैसा के कमी नहि है तऽ ओ नैहरे ने भेजत होत पैसा लऽ कऽ। आब गो बाप, हमरा घर के ई उजाड़ि देतै खबार। हमर पैसा हम अबै छियनि कहबै। ओकरे से लिह, गार्जियन हम आ पैसा दै छ पुतोह के, लिह पुतोह से। ठीक छै, जाउ। कहलकै जे घर यदि सुखी रहए ने, हँ, तऽ लक्ष्मी निवास करै छै, आ घर नहि खुशी रहए ने। घंटी काका। के? हँ, मनसुख रह। हाँ हाँ। की हाल छौ बौआ? हम अहें लग जाइ छलहुँ, हमर हाल तऽ ठीके यऽ। या रुपैआ पैसाके जरूरी पड़ि गेलौ? हाँ, रुपैआ पैसाके हमरा जरूर नहि पड़ल छल, अहाँके पुतोहके पड़ल छल जरूर। हम देलहुँ 5000 रुपैआ, अहाँके पुतोह हमरा पैसा नहि दे रहल हन। बेटा लग गेल छली, बेटा कहलक हमरा नहि मालूम। जकरा देलियै तकरा से लेकर पुतौआ लग अखन गेल छलहुँ, पुतौआ हमरा झगड़ा कऽ के भगा देलक हन, पैसा नहि देलक हन। अहाँ दिअ पैसा, के देतै हमर पैसा? हमर पुतोहु तोरासँ 5000 रुपैआ। 5000 रुपया हमरा से लेन यऽ। हँ तऽ हमरा किया कहै छै? हमरा केकरा कहै? मुखिया गार्जियन अहाँ छियै तऽ केकरा नहि कहबै? तऽ गार्जियन छियै हम, कहली ने गार्जियन छियै। हँ। तऽ बौआ रे, पाइ दिअ से पहिने गार्जियनसँ पूछलही? हमरा कहलकै इमरजेंसी यऽ। हम कहलियै ससुर बीमार है, तऽ कहलकै नहि, घरवला बीमार है, तऽ नहि, सास बीमार है, तऽ नहि, तऽ कतऽ पठेबै? तऽ कहलकै हेलो, नहि। हमरासँ रुपैआ पैसा लोक मांगि कऽ लऽ जाइए। आँय, हम दुनिया भरिके लोकके पाइ देने छी। आँय, आ तोरा कहि देलकौ आ तोँ दऽ देलही? आँय, अब हमरा लग गिड़गिड़ा लगलै, कोने लगलै, कहलकै हम नैहरा भेजब। हम कहलियै हो सकै कोइ इमरजेंसी भगा लेतै। अब देख, की कहलकौ? नैहरा भेजब। बाप रे बाप। अच्छा देख, एकटा बड़का गलती तू कऽ गेला। आँय, कि दिअसँ पहिने एक बेर हमरासँ पूछि लैते। आँय, तोरा सोचऽके चाही कि जे अपने लहङ्गाके काज करै छै, रुपैआ पैसा लगबै छै, तकरा इमरजेंसी भेलै तऽ हमरासँ किया एलै? आँय, अब हमरा की बुझा कि अब तोरा नहीं कहने, हमरा लगलै कि तोरा कहीं कहने हेतौ। हँ। ताहि दुआरे हमरा लग एलै। अच्छा, हम भिखारी भऽ गेलहुँ? कनिया जब नुका के हम दिले 5000, कनिया तेज बेइज्जती कर रहे। हम कहलकै आइ के आइ पैसा लऽ के आउ, आ गेलहुँ हन तऽ हमरा खूब हँ, तऽ बेइज्जती एकटा केलक हन। बात बुझि रख बौआ, जे बिना पूछने कोनो काज करै छै ने, ओ खत्ता खाइते छै, बुझलही? तऽ तो जे हमरा पुतोहेसँ सुनि लिहे, ओ बुझली? नहि दिअ वाली छ। तऽ नहि दिअ वाला छै तऽ हम दऽ दियौ। हँ, तऽ के हम दऽ देतै? दियौ। भगला की नहि? के देतै हमर पैसा? से हम बेटा किया- मना करे हैं? है। हम किया हम किया नहि गेलियौ? हम किया नहि गेलियौ? हैं? देखा, हम पंचायती बैठेबा सीधा सब पर। ये पंचायती बैसबैया। एगो बात और कह दै छियै, जरवाही काकी के 10,000 ओकरो लेन है तोहर पुतौआ। अच्छा, जो जो जो, पंचायती बैसबिया। हाँ। हाँ हाँ, पंचायती। सोच लिहा फिर। हाँ, जो ना। पंचायती में बेइज्जती हाँ, होता। जो ना पंचायती। ये पूरा गांव में सबसे कर्जा उठा के खेने हैं। कहाँ गेलू ये? कहाँ गेलौ? की छियै? बाहर निकलू। के छियै? हैं, एनियो हमरा से तऽ पैसा, हमरा से तऽ पैसा मांगबे करै छियै, आ भरि गांव में सबसे कर्जा उठा उठा के जे रखने छी से किया? हैं, ई रास्ता चलै छै तऽ मनसुखा हमरा कहलक जे 5000 रुपया लेने है, आ उ जरलाही काकी से तकरा से रुपया लेने छियै। की करी रुपया उठा के? की करी? बाज, बाज ना, बाज ना, बाज ना, बाज। की करी रुपया उठा उठा के? बाज ना। सब रुपया उठा कऽ माय के देलियै। बाप रे बाप, माय के? एतऽ पर हमर जे माय बाप है से कुछो नहीं, हम सब कुछो नहीं छियै साला। हम सब बिक जाइए, रोड पर चलैए, लेकिन एहि घर के लिए टेंशन, लेकिन नैहरा के लिए तोरा बड़ा टेंशन होइ छौ। आँय, नैहरा में की भेलो? खला ढुकि गेलो? भाई बाप कमाइ नहीं छौ? हम अपना भाई के पढ़बै लए देलियै। देखिए देखिए, भाई के पढ़बे ला देलियै। बाप रे बा, गे घर कटौनी, घर कट मन तक एकरा मार के पढ़ा कर दे, मार के पढ़ा कर दिए। निकल हमरा घर से, निकल, निकल घर कटौनी, निकल हमरा घर से, तू निकल जो हमरा घर से। ये रुपया कर्जा उठा उठा के आ तब जे नैहरा के साथ है, नैहरा भेजैया, पठबैया। ना कान कटि गेल। निकल ले। ना कान कटि गेल। आँय, चल निकल। गै सार के खा के ओ काटि नहि छल। आँय, आ से हमरा कहैया की कतौ? जे तोहर पुतोहु रुपैआ लेने छ। आँय, की भेलै? की भेलै? की भेलै? सौंसे गांव से रुपया उठे तऽ हमरा भूख पे तोरा रुपया ले आ पूरा गांव से कर्जा उठेने है आ नैहरा पठेने है। तोरो कोई टका राखल कहो? अरे मनसुखा। बाप हाँ? रे बाप रे, बारे एखने भेटल। जरलाही के से रुपया रखने, जरलाही काकी के। आ ओ देखियौ चुनमुनिया। हाँ। चुनमुनियो से कहाँ रुपैआ लऽ लेने छै। बाप रे। आय, हम दोसर के पाइ के लगबै गो से छी। बात सुनेबा? के गो से तू हमरा बात सुनेबा? के गो से गैर बात सुनेबा? रे। मन तक रे रे, छोड़ि दे रे बौआ रे। मारबो सीधे, कपर मंडल फाड़ि देबो सीधे हम। आइ रे। फाड़िए देबो तोरा हम। अरे मंगला। की भेला? गौ बा, ई घर कट्टी भए गेलौ, घर कट्टी। भऽ गेलै घर कट्टी। भए जेतौ। बर्बाद भऽ गेलै हमर बना घर। देतौ। अखनी हमरा भेटल छलै मुनचुनबी गुटबी। हाँ। बाजार गिरही कहै हमरा सब 3000 टाका तोहर पुतहु लेलको, ला ने। बुझिए बुझिए। आब की करबै हम? सौंसे गाममे सबके कहने फिरै छै जे घंटियाके पुतोहु हमरा सब 5000 लऽ लेलक, कोइ कहै 3000 लऽ लऽ। की इज्जत प्रतिष्ठा रहलो रे बाबू? की इज्जत पर दे? नाक कन कटा देलकै। नैहरा सब साठे छै। दर्शनी काकी, तोहर पुतहु घर कट्टी चलि एलौ। नैहरा सब साठे छै। नहीं रा। नैहरा रुपया उठा उठा कथी के लए रौ? भाई बाप के दै छै कमाइ नहि छै कोरी फूटल छै भाई बाप के लकड़ा अरे, मार दै छै तोरा भाय के नैहरा में खलो ढुल झोली उड़ गेलो बज्जर खसि पड़लो आ देखै कहने मे केना- देखै मे केना घुन्नी घुघर मुन्नी घुन्नी घुघर मुन्नी तोरे तोरे सोरे तर रहै पिलुआ जेना कर तर कतनी करे तेना करे घुन्नी तो जकरा देखै लए चाहले से हमरा उल्हन देखले उहे ने कहै छी तो जाते एते पाइ हँ हमर बेटा दैते छ आँय चोरा अलग लै छहक आ तकरा बाद जे छै सौंसे गामसँ जे तू लेने छहक की करै छहक रुपैआ कहलियै तऽ नैहरा पठबै रुक एकरा कथी लए पठबै छहक हँ, की एना भऽ नहि गेलह? ठीक है। बाप बीमार छ गो बाबू माय बीमार गो, छ गो कतना लाख टका ई पठा देलको गो नैहरा के नहि हमरा भाई के नौकरी वाला एडमिशन तऽ भे नौकरी करतो तोरे तऽ से जे नौकरी वाला बात छल ले पकड़। तऽ हमरा सब लग कहिता ने पकड़ मोटा छोटा ले चल जो नैहरे में रहिया जो ओते से कर्जा का ये भाई बाप के सधे तो जते रुपया हम एगो रुपया नहीं सधे होबे जते के रुपया लेन छी रे बौआ तऽ सधेतौ की हाँ। तोर बाप बाप। सधेतौ ये सबके टाका कतऽ से देबो ए, ई आंगुर कटबै हँ तऽ अपने दर्द हेतै ई आंगुर कटबै तऽ अपने दर्द हेतै ई आंगुर कटबै तऽ अपने दर्द भाई के मतलब कि रुपया हम भरबे जे कर्जा उठेने है की करबिही तू बौआ भरबा हम ने भरबै आब आब एगो रुपया कमा के मौगी के नहीं देबै इज्जत प्रतिष्ठा चलि जेतौ बाबू रे इज्जत प्रतिष्ठा प्रतिष्ठा चलि गेलै कि आब कथी चलि जेतै सब थू थू करे सब अथी करे सबके बजा कऽ आ टाइम लऽ लै छियै जेना हाँ जेना। तऽ टाइम लऽ के तू भर हम एगो रुपया नहीं देबै चल जे करे के से तू कर की करै छ नहीं नहीं एकटा बात कह तऽ लोग ससुरा में आबै छै अपन घर लगबै छै हैं आ तू लोग नैहरा से लाबै छै तू ससुरे से दै छी उठा उठा ऋण कर्जा नहि नहि बाप के। आ कोनो जरूरिए पड़ि गेलै अगर तऽ हमरा आर को कहती कहिते कि हँ माँ माँ हमरा पैसाके जरूरी अइ बाबूजी एना एना बात छै अरे हमर भाय पढ़ै लए जायत नौकरी होय वाला छै तऽ दैतियो हमरा कुटमैती जे जुड़ि जाइ छै नहीं हमरा बुझल ताहि दुआरे हम सब रुपया लऽ लऽ लोगो केहन बेवकूफ रे एकरा देलकै आइ के बाद एहन गलती नहीं करब देख कनिया घर ओना नहि चलै छै हँ घर चलबऽके लेल बड्ड धैर्य राखऽ पड़ै छै बुद्धि रहऽके चाही लोग आबै छै आ सम्बन्ध- ससुरामे तऽ अपन घर लगबै छै नहि चल नहि घर नहि किछु चल कहब घर नहि किछु जो। कहब।